तऽ ओ एगो कुम्हार आ कुम्हैन दू प्राणी छलाह। हुनका 6 टा लड़का भेलै। छबो लड़काके साँप काटि लेलकनि बच्चेमे, छबो लड़का मरि गेलै। सभ कहलकनि गामोके लोक आओर जे तान्त्रिक पण्डा आबनि से कहनि जे एकटा बिज्जी अहाँ खरीद करू आ बिज्जीके बान्हू खूँटामे आ कतहु जे चलि जाइ छी तऽ बिज्जी लग बच्चाके सुता दियौ। बिज्जीके डरसँ अहाँके साँप बच्चाके नहि किछु कहत। ओ कुम्हार की केलथि, एकटा बिज्जी खरीद कऽ रस्सीमे कऽ बान्हि देलखिन आओर कतहु दुनू प्राणी जाय लागथि। गरीब आदमी रहथि, बाध वन तऽ जेबे ने करथिन काज उद्यममे, तऽ बच्चाके बिज्जी लग कऽ सुता देथिन। बिज्जी ओकरा ओगरै, बिज्जी नहि किछु कहै बच्चाके। एक दिन बड़ा समय अकाल भेलै तऽ आब बच्चा पेटकुनिया दैत रहै। पेटकुनिया दैत दैत अङ्गनामे एगो कठौतमे पानिके एना एना डेंगबैत रहै हाथसँ। एहन पानिके अकाल रहै जे पानिके चिड़ै चुनमुनी पक्षी नाग नागिन सब बेकल रहै। ओ गाछपर से जे देख गेलै नागिन ओ बच्चाके पानि डेंगबैत, दौड़ कऽ आबि गेलै अङ्गना आओर ओ बच्चाके पीठपर डेंगबैए, पानिओ डेंगबैए, नागिनोके डेंगबैए। नागिन जल पी लेलकै, चलि देलकै, नहि किछु कहलकै बच्चाके। एतयसँ जे गेलै तऽ नाग कहै छै जे अहाँ तऽ जल पी कऽ एलहुँ हँ। कहलकै जे जल कहाँ हम पीलहुँ हँ? तऽ नहि, स्त्री भए कऽ हमरा सङ्गे अहाँ धर्म बेचै छी, झूठ बाजै छी। अहाँ सत्य करू जे अहाँ जल पीलहुँ हँ कि नहि? कहलकै तऽ अहूँ सत्य करू हमरा सङ्गे, तहन हम अहाँके कहब। नागसँ नागिन सत्य करबा लेलकै। कहलखिन फल्लाँ अङ्गनामे कुम्हैनके कुम्हारके 6 टा बच्चाके अहीँ डसि लेलियै, ई सतमा बच्चा छै। से ओहिठाम बिज्जी बान्हल छै, बिज्जीसँ बच्चा हटि गेलै हँ। बच्चा ओहि पानिके डेंगबै छै, ओहिठाम हम पानि देखलियै जल, तैँ जा कऽ पीलहुँ। बच्चा हमरा पीठपर बहुत मारलक, हम नहि किछु कहलियै। अहाँ जल पी लेब आ पीठपर ओ मारत, बच्चा बालबोध छै, अहाँ डसबै नहि। एक बेर मारलकै, दू बेर मारलकै, तेसर बेर मारलकै, नाग तामसी चट बच्चाके डसि लेलकै। बच्चाके डसलाके बाद बच्चा तखने मरि गेलै। बिज्जी रस्सीके काटि कऽ दाँतसँ दौड़लै, दौड़ कऽ ओहि नागके टुकड़ी टुकड़ी कए देलकै, काटि देलकै। बच्चा तऽ मरि गेलै आ बिज्जी ओहि नागके काटि कऽ बाध चलि गेलै जहर मौरा आनै लए। तामे बाधसँ एलै कुम्हरा कुम्हनिया। कुम्हार कुम्हैन जे एलै, देखलकै जे बच्चाके मरल आ बिज्जीके नहि। बिज्जी तऽ गेल रहै ओहि बच्चाके वास्ते जहर मौरा आनै लए, जियाबै लए। ओ नागके जे काटने रहै से ओकरा मुँहमे तऽ सभटा शोणित रहै बिज्जीके लागल। ओ कुम्हार कुम्हैन ई नहि सोचलकै जे ई तऽ हमरा बच्चा लग गेल हँ जहर मोहरा आनै लए, ई कहाँ हमरा बच्चाके शोणित पिबाए मारय। ओ पटाक दऽ कऽ बिज्जीके जे देखलकै अङ्गना आबैत जहर मोहरा लए कऽ कि मारलकै मुङ्गरी, बिज्जी प्राण छुटि गेलै आओर मुँहसँ जहर मोहरा गिर गेलै। सारा समाजके लोक जहन जमा भेलै तऽ कहलकै बाप रे बाप, अनर्थ केलक ई तऽ। बिज्जी नागके हे देखी, नाग जे कटलकौ हँ तकरा टुकड़ी टुकड़ी कए देलकै, ओकरे शोणित लागल छै आ तोरा बच्चा लए तऽ ई जहर मोहरा आनने छलौ। दही बच्चाके जहर मोहरा। जहर मोहरा देलकै, बच्चा जी गेलै। बिज्जी किया जीतै? बिज्जीके तऽ एके मुङ्गरी मारलकै, तखने प्राण छुटि गेलै। कुम्हार आ कुम्हैन दुनू प्राणी एतेक भारी अफसोच भेलै जे ओ बिज्जी हमरा बच्चाके रक्षा कयलक, बच्चा हमर ने कनिए घुसकुनिया काटि कऽ लगसँ हटि गेलै, तेँ ने नाग डसि लेलकै। तैयो नागके ओ टुकड़ी टुकड़ी कए देलकै, जकर शोणित ओकरा मुँहोमे लागल छलै आ हमरा बच्चा लए जहर मोहरा आनलक जे नागक काटल हमर बच्चा जी गेल आ ताहि बिज्जीके हम मारि देलहुँ। दुनू प्राणी ओहि अफसोचसँ प्राण अन्त कए लेलथि। ताहि दुआरे कोनो काज जे करी तऽ सोचिके करी, ई नहि जे निर्दोषके दण्ड देलाके बाद ओकर पछतावक होइ छै। जँ प्राण अन्त कए लै छै ओहि अफसोससँ तऽ पुनः ओ अफसोस आपस नहि आबै छै। तोरा जे किछु करी तऽ ओकरा सोचिके बुझिके तखने करी, एकाएक क्रोधमे नहि आबिके आतुर भए जाइ ओहि कुम्हार कुम्हैन जकाँ जेनाहि बिज्जीके वास्ते अफसोच कए कऽ पाछू प्राण अन्त कए लेलखिन, ओहिसँ किछु नहि भेटलनि।